दिनसँ मोन बनेने छलहुँ बाबा धाम हम जायब आ रौद उगै नहि छै से चेला सब सुखतै से आ सब की काँचे छै रौद उगै छै तब ने चेलो सब जल्दी सुखै छै आ एहिमे भाइके जल्दी लोक खोजतै सुखलाहा गहाक सब आ से सब कच्चे छै आब जेहो सुखल छै सेहो नमहर नमहर खाली सुखल छै। देखा कते तोर सबमे दऽ देलकै चिड़नाहरो सब ने कहने छलै पसारै ले आ से नहि पसारलक हन आ सबके ढेरी कऽ कऽ देलक हन। बुझियौ, हम खोजै छी दिल्ली दिल्ली, लेकिन एतऽ तऽ बगलेमे बैठल है बिल्ली। आँय बुझियौ, झूनालाल बाबू जे गाँवेमे चैला बेचै छथिन आ हम कहलियै कतऽ जायब कतऽ नहि। आँय आब जाइ छी हुनकेसँ लऽ लेब, हुनकेसँ चैला लऽ लेब कऽ आ इएह दाना टपि जायब, इएह दाना टपि जायब कऽ। ये झूनालाल बाबू छियै? के छियौ? हम छी ढोढ़ाई जी। ओहो, बैसू बैसू बैसू, आउ बैसू। यौ सरकार, कहिया से जे चैला के बिजनेस चालू कऽ देलियै? आँय हमरा तऽ एखन पता लागल, लोक सब कहलक हन। आँय कहिया से चालू? कते दिन ने भऽ गेलै चालू केला। बुझियौ, बड़ नीक व्यवस्था रखने छी। हम तऽ कहलियै बाजार हमरा जाय पड़तै चैला खरीदऽ लए। तें ने गाँव घरमे खोलि देलियै से बिक्री होइ छै बढ़िआँ। हाँ हाँ, तें दुआरे अहाँके पास। देखियौ, एम्हर अपना सबके गाँवमे नहि मिलै छै जारन, सैयापुर से अनलियै हन ई जारन सब। सैयापुर से? हाँ। बुझियौ यौ, काफी दूर है यौ। कते दूर छै से नहि के की कहू। बुझियौ, सैयापुर तऽ भैयापुर के बगल में है। हाँ। आँय? हाँ हाँ, सहिए कहै ओतऽ छियै। से लेलियै हँ? हाँ, ओतै से। कते भाड़ा सब लागै छै। चैला ठीक, मतलब सुखल है कि नहीं? सुखल छै की। सुखल है? हाँ हाँ हाँ। अच्छा, ओ सब बात छोड़ू, केना दै छियै से कहू पहिले। कोन कोन साइज लेबै? मोटका लेबै कि पतरका लेबै कि छोटकी लेबै? बुझियौ यौ सरकार, सब तऽ चैले ने भेलै। आँय सब नहि भेलै चेला, अलग अलग रेट छै। अलग अलग रेट छै? हाँ, अलग अलग रेट छै यौ। यौ अहाँ कहियौ जे हमरा 10 रुपया किलो बेचे के है। नहि नहि, हम 10 रुपये किलो नहि बेचै छियै, गिनती हिसाबे बेचै छियै। गिनती हिसाबे? हाँ हाँ। बुझियौ, आइयो कते महंगा यहाँ चैला दऽ रहलियै की हँ? बुझलियै, एकर दाम भऽ गेलै 10 रुपया। पहिले 5 रुपया किलो ए बिकाइत रहै। हे देखियौ, एकर दाम भऽ गेलै अहाँके 30 रुपया भऽ गेलै। देखियौ कते गो छै। 30 रुपया भऽ गेलै? हाँ। देखियौ। हे देखियौ, पतरका के दाम भऽ गेलै, एकर भऽ गेलै 10 रुपये पड़ै छै। की कयल जेतै से कहू। यौ हमरा ओते पाइ कौड़ी नहि है। हाँ। हम तऽ कहलियै 10-20 रुपया में जे एक पाँजा दऽ देथिन। ए। आँय, आ ताहि दुआरे अहाँके पास में एलियै। ओ समय गेल रहै एक पाँच दै वाला, जे सोचि रहल छियै से हम अपने आनै छी के कते दूर से मालूम गेल। अच्छा एहन करू। हाँ। 40 रुपया के दऽ दियौ। 40 रुपया के? हाँ। लऽ लिअ। 40 रुपया के दऽ दियौ। केनाहितो तऽ खाना बनाबे हाँ, के से है ना। बनायब। आँय। ला। हे लिअ। और दियौ, और दियौ। दै छी ने, लिअ। और दियौ ने एक पाँजा। इहो दऽ देली से बहुते केलियौ, आब की देबियौ? सब किछु चाचा हमरे दऽ दिअ 40 रुपया में। बुझियौ। हाँ चाचा, खरीदे लिए की पूरा? अच्छा ओ सब बात छोड़ू। हाँ। कहलहुँ कि घर तक जे है पहुँचबा दियौ ने गाड़ी से। बाप के आलू के हम पहुँचा दे एकरा भाड़ा लगा गप। अयो आरो आदमी के ठेला से पहुँचबा दै छै का घर का, हमरा कहै छी जे लऽ जाउ का। ए अहाँ 4 गो लेलियै से अहाँके हम भाड़ा से पहुँचा दियौ, जे कुंटल के कुंटल लै छी तकरा पहुँचबा दै छी। आँय जाउ ओतऽ से। ए, अच्छा ठीक है, ठीक है, हम जाउ, जा जाउ। रहलियै हन, हल्ला नहि करू। बुझियौ, 40 रुपया में चाहिए हमरा घर तक घुसा दिया। बड़ा झंझट है बुढ़ा। अहाँ नहि छै हे, चाहे छै घर में घुसा दिया सब चीज यौ। बाप रे, एहन ग्राहक नहि हम देखलहुँ हन। सब काम काज कऽ लेलियै, अगना घर बहार बहार लेलियै, चूल्ही चौका नीप पोति लेलियै आ दालिके फटकि लै छी। बुढ़बाके कहलियै गैस खरीद कऽ लाबै ला, गैस खरीद कऽ लतै तऽ हाली हाली खाना बना लेबै हम। किया तऽ चूल्हा पर जे खाना बनबै छी तऽ पूरा देह हाथ हमर करिया करिया भए गेलक। आँय केकरा घरमे नहि गैस होतै? आ से ई बुढ़बा बुढ़ौरा गैस नहि खरीद कऽ लबैया। सब दिन हमरा कहते जारन लिअ ने, जारन से खाना बना ले। कनिया छियै, हलिया हलिया चलि आलिया आ धाँइ सही हमरा गरम गरम सोहारी तरकारी बना के लागू, भूख लागि गेल, भूख लागि गेल हमरा। गेदा गेलै, कहले हिनका गैस खरीद के लाबे ला तऽ ई दूगो चैला से गरम गरम चाय बनै छी ने। हमरा से नहीं होय वाला है चाय चाय, नहीं गरम गरम खाना बनतै। कथी बुझि लेलखिन हँ? हम चूल्ही पर खाना बना के दियै? आँय? बाप रे, गाँव में केकरा घर में नहीं गैस है? आँय? हमरा दूगो चैला लेके चल लिया ना कनिया। ई गाछ चूल्हा से ना खरीद के की बीमारी पता लू, बीमारी पता लू। हां हां हां, बीमारी धरेती। हम चैला पर के खाना बना के खाइ छी, ताहि दुआरे चैला से बनाबू। हम सिलेंडर गैस तैस नहीं आनि देब, सब बात बुझ लिया। त हमहू खाना नहीं बना देबै, गैस नहीं खरीदा के देतै त नहीं। हमरा से नहीं होय वाला है। कथी चूल्हा पर खाना बनाबै नहीं बनाबै? नहीं बनेबै। ना, हां नहीं बनाबै, जकरा जे मन है से हाँ? करब, हमरा ओइसे कोई जरूरी की नहीं है। अहाँ के करना है घर में लीला? यहाँ करब करब अहाँ घर में लीला हो लीला के चाहे तमाशा हो, ओइसे हमरा कोई लेना देना नहीं है। आँय? बाप रे बाप, रोज के चाय गैस खरीदा के काल गैस का खरीदा के आ से ना गैस नहीं खरीद के लते। तऽ पाइ है, पाइ है अहाँ के पास में? आँय, जे आनि देब हम खरीद कऽ? हम मर्दावा छियै जे कमा के लइयै? आँय बाप रे, हम पैसा दे त गैस खरीद के लते त हम केना नहीं गैस खरीद के लियबै? आँय जे मन है से करू, घर में जे मन है से करू। हम जाइ छियै बेटा कहला सब बात, जाइ छियै कहला। ठाकुरो जाके कहथिन गा हमरा नहीं ओइसे अते डर डर है। बा, जे मन है से कहता हम घर में है। हमरा नहीं चला पर डर खाना है। बनतै? कहाँ जाब डराइ हम? हमर बुढ़िया ने बनबै छै चैला पर खाना। आँय पहला जमाना वाला है जे गैस पर नहीं बनता चूल्ही पर धुक धुका करते। अरे यह जमाना नहीं छै रात में रहलियै त हम यह गैस पर जमाना। खाना बनबै छलियै, आ एतऽ अयली त चूल्ही पर धुक धुका धुक धुका। अच्छा ठीक है, अहाँ नहीं बनाबू, जे जे मन करे से मन करू। जाइ छै बेटा कहला, जाइ छियै हम। अरे जाके केकरो कहथिन गे ना, हमरा नहीं केकरो से डर भरे। बेटा के कहक चाहे बेटी के कहक चाहे खानदान के कहक चाहे केकरो कहक, कथी समझ लेलकै या रोज रोज के एगो ड्रामा नौटंकी है। करै छी आलू के कमठौनी, परसुए करेलहुँ धान के दौनी। हो करै छी आलू के कमठौनी, परसुए करेलहुँ धान के दौनी। कमठौनी हो कमठौनी, करै छी आलू के कमठौनी हो कमठौनी। कते दिन से सोचै छलहुँ आलूमे मोथा भऽ गेल यऽ, कमठौनी कऽ दै छियै। आँय कमा देबै तऽ नीक रहतै, मोथा सब एक ताके उखाड़ि दै छियै तब ने आलूके एकदम बढ़तै। आँय आ नहि तऽ ओनामे की हेतै, मोथामे दबा जेतै आलूके लत्ती, सबटा दबा जेतै। ताहि दुआरे नीक जकाँ कमठौनी कऽ दै छियै आ तकर बाद की करबै, कनि कनिके माटि चढ़ा कऽ आ तकर बाद पानि दऽ देबै, नीक रहतै। एह, की करू, रे सुना ला इएह रे, मकइयो रोपि देलहुँ कनि। रे छौड़ा बाबू हौ। हाँ की भेलो रे सरवा, कथी कर रहल छी आलू में? कथी कर रहल छी रे? अरे कथी करबै, आलू के कमठौनी करै छियै, देखाइ नहि दै छौ? हाँ आलू कोनिया, आलू का कमठौनी कर। जब खे आलूए खे वाली नहीं रहतो घर में त आलू कमा के की करबी? बुझाइ बुझा केहन बात करै छा। आइ हो हमर कनिया छै ने, आलू जे उपजतै सब आलू के कोड़ि के लऽ जेबै घर। हाँ। आ हमर कनिया तरकारी बना बना के देतै। रे बहुते घर में लीला केने हौ। लीला केने है? लीला केने हौ का? की भेलै? आँय? ओ गैस सिलेंडर खातिर कहे हमरा गैस चूल्हा से ना खरीद के आनि दू, रौ भाई, तब जाके खाना बनब, नहीं तऽ नहीं बनाब हम। आ आँय? किया जारन नहीं है से जारन नहीं आनि देलहा? जान खरीद के आनि देलियै हन का। तऽ किया नहीं खाना आँय? बनबै? फेंक देलकै लचा कऽ, कहलकै हमरा चैला पर नहीं होत, हमर तोरी देह कारी बहिनी। भऽ गेल हन। भाई एकरा तऽ यार दिन पर दिन देखै छियै मने चसकल जाइ छै। आँय, तू एकरा छी की करना चसकेने, है? तू चसकेन छी मन। एकरा हाँ। की तू करना? चसकेन छी। की करना है यौ? किया तू समझाबै छी बाबू के रे? आँय? बाबू के अथी में नहीं समझेबै है। की, ओकरा तऽ पाँती पाँती हम दागि देबै। पाँती पाँती की सब सोचि लेलकै? आँय, उ जे जे कहतै से से करिए घर में। चैला आनि देलियै यहाँ करे नाश्ता बनाउ दरी धाँइ सही। हाँ। कहलकै मुँह नहि झरका देबनि हिनका, बुझ। मुँह नहि झरका देबनि, हमरा मुँह झरका तू। आँय चला तऽ, चला तऽ, तोरा एहन बात कहलका? हाँ। चला तऽ, जखन हम एकरा देखा दै छी, नहि धुमधुमा देलहुँ तऽ फेर हमरा कहब। चला गेलै हमरा साँइ के बोलाबेला। आँय बोला के लेतै तऽ की कर लेतै, कथी कर लेतै? जे आइ बोलतै ना तेकरो आइ नहि छोड़बै, आइ हम ओकरो बढ़िया से झगड़ा करबै। देखै छी के हमरा कथी करतै खाना बना के। कहाँ गेलै गे? आँय? गे देखै छी, देखै छी कैसे बजै हौ से। खबर के कर। आँय? की भेलै, की करना हो तोहर के, की करना है? है तोहर की करना हो घर में? है हमरा बाप क्या बात बात क्या गे कर मोय गे मारे मजा बात रे। नहि, ठीक है, समझाही ना, कथी ला छै? हे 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 हे। चेला आइन देलको तऽ चेला पर खाना किया किया नहि ना? किया किया नहीं खाना बने? आई बुढ़वा के क्यार फुट जाते, बाजर खा जाते बुढ़वा के, लकवा मार जाते हाथ में। एकरा लकवा बुढ़वा यहाँ किया के धो लेते बाप के बुढ़वा धो ले के। मैं के बाप मारि देबै, मारि देबै एकरा समझाही। नहीं हो एकरा बात से नहीं तू समझ। एक हमरा कर फुटा घर में हम जाइ छी रेल में काटि के मर जेबै हम नहीं रहबै ई घर जा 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 ई कर फुटा बाजार का हे हे जा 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 ये शर्मा मुंह की तो का छी जल्दी दौड़ ना रे बुझाई अगर कुछ कर लेते तो लेनी के देरी पड़ जाता अरे भाई जा। ए, ए, ये कन्या ई कर फुटा कथी समझलकै या मार दे फिर तक कुछो करते त हम रह जेबै घर में आ जा छिया ऐ सब तो फंसा देबो बगैर फंसैले नहीं रहबो हम जा जा बाप रे बाप ओ बाप ये कन्या आ रेल में जाके हम काटि के मर जेबै यार अब तो दुनू बाप से के फंसा देबै बुढ़वा जे जे कहतै से सही मर देबै ए, रुकू ना ये ए, ये शर्मा कहीं आ हम केकरो बात नहीं माने वाला छियै गाय गठारा लगाय ये शर्मा धाई धाई देख बढ़ाई ना रे हो बाबू हमरा जतबे टा हाइट रहतै ओतबे टा देख ने पड़तै आय हम तऽ अपना भरि बाप बाप दौड़ै छियै आ रुकै कहाँ है मौगी ए, हम केकरो बात नहीं माने वाला छियै रे शर्मा से तखने कहलियौ जे पिठिया रे बार ओकरा खेहार आय अरे की अब कहाँ से कहाँ भाग रे से ले जाए बाबू कतौ ने नजर आबै छै हौ कतौ नजर नहीं आ रहलै है हे हे क्या मास्टर साहेब हाँ हाँ कतऽ गेल छलियै अपने कतऽ गेल छलियै अरे बच्चे सबको ट्यूशन पढ़ाने गए थे की सब पढ़बै गेल छलियै हाँ हाँ यौ सरकार यौ हमर पुतौआ उधर भागल गेलै हन का कहलकै हम मारि खैप जायब का रोड में चपा कऽ बाबू चला ना रेल में जल्दी। काटि कऽ कनि ओकरा बचाइयो ओकरा कनि बचा लियौ मोटरसाइकिल से बाबू चला ना अपने से पकड़ लेबै यौ सर, पैदल कतऽ दूर चलबिही तू आँय पैदल कतऽ दूर चलबिही तू आँय अरे हुआ क्या बात क्या है नहि बुझै छियै घर घर के तऽ कहानी अहाँके बुझले है गैस सिलेंडर खातिर हमर पुतौआ जे घर में नथनी नाच नचले है आ अच्छा। कोई हमरा सिलेंडर आनि के दू गैस चूल्हा आनि के दू तब खाना बनायब लेकिन चैला पर खाना नहीं बनायब ओ आँय? ऐसा है बुझ जाउ तऽ सर बात यह है कि पीरा साड़ी पहिरने हेतै पीरा साड़ी अच्छा अच्छा हाँ हाँ बाप रे कतऽ चलि गेलै देखेबो नहि ठीक है करै छै। घबराइए नहीं घबराइए नहीं उसको पकड़ करके हम लाते हैं हाँ, ठीक है पकड़ के लाते हैं अरे मार के पकड़ ठीक है अरे मार। बाप रे बाप चला ना आब बाबू आसान अपने भेलै। सब पीठ पर चला ना देखै छियै चल। चला ना आब कोर फुटतै आ बना के कहतै चूल्ही पर खाना कोर फुटबा नहीं ए, तऽ ए लेडी ए ए रुकिए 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 कहाँ भाग के जा रहे इधर आइए इधर आइए चाहे छी रेल में कटि के मर जा चाहे फांसरी लगा ले चाहे दवाई खा के मर जा अरे रुकिए ना कुछियो कऽ लेबो मरने से क्या होगा हैं? तऽ कथी करू जेना चूल्ही फुकता फुकता हमरा आँखि दुखाय मुँह दुखाय आ गैस कर देला कहै छी बुढ़वा बुढ़वा के तऽ नहि कर दैया कैला हम रुकू जाइ छी मरि जा अरे रुकिए ना रुकिए ना आ हमरा किया रोकबै छी अहाँ के छी हमर जा हमरा रोकबै छी अरे हम मास्टर है साइंस का टीचर हैं साइंस के टीचर है तऽ हमरा कोनो पढ़ाई करे के है जे हम पढ़ब अरे सुनिए ना मरने से क्या होगा हैं? मर जाइएगा तो क्या आपको गैस खरीद के दे देगा मर जा तो दुनिया से चल जा एक ही बंटा से बियाह कर देने से हमरा एको रत्ती पसंद नहीं है आ ऊपर से बुढ़वा बुढ़ौरा 24 घंटा झगड़ा लगा लगा के मार की बैठ रहा हो एक ही होता दिन रात मारती तो मौगी के मन केहन होते सो बात तो सही कह रही है यानी तुमको कोई चीज का सुख नहीं मिलता है उस घर में कोई चीज के सुख नहीं छै एगो इहो रहलक ने मर्दावा कनका खराब रहलक तऽ सब चीज के सुख आराम रहलक तऽ रहलक मर्दो भी एतने टा के बंटा या बुढ़वा के कोनो चीज लाबे ला कहै छै तऽ नहि ला के दैये आ मर्दावा के जाके जे कहि दैये तऽ ओ अबे तऽ चार जोड़ी के मार हमरा मारैया एक बात बोले आपको अगर बुरा नहीं लगे तो कथी कहै छी हम भी नारे मौसम आते हैं मेरा ही मेरा भी बहू जो है ना किसी मर्दाबा के साथ उड़हर गया तो हम भी उस दिन से वैसाने हैं। तो अगर आपको बुरा नहीं लगे तो चलिए ना आप मेरे साथ। अहाँ के साथ जाता अहाँ जिंदगी भर रखबै से हाँ? जिंदगी भर रखेंगे। चलिए मेरे साथ आप उड़हर जाइए, दोनों आदमी साथ में भाग जाते हैं। आपको हर सुख देंगे, हर शौक पूरा करेंगे। माने कि अहाँ हमरा से शादी करबा? हाँ। गेदाय गेदाय, ई बंठा पर रहते रहते हमर मोन उकैच गेल। आ कोनो काम जे बंठा के कहै छै तऽ करे ला तैयार नहि छै। आइ कते सुंदर है गोर नार नमा धतिंगा, बड़ा नीक लगै छै देखे। ए, ठीक छै तऽ हमरा मंजूर छी। तैयार छी? हाँ। तऽ बैसू बैसू गाड़ी पर, बैसू बैसू गाड़ी पर। हाँ। जा रहल छै आब लैट्रिन के गेल घर घर पर जा पकड़ रहू कैसे। ककर जमाना के लोग के जा रहल छै मास्टर साहब से नहीं कही, मुंह हाथ झाँपि के जा रहल यऽ मास्टर साहब। मास्टर भऽ के आ पहिले जाइ छलै अकेले, आइ देख रहल छी कोइ जमाना के लऽ के जा रहल छै, जाइ छै आ चक्कर हेतै आ तकरा कहि देबे करबै। बाबू हो। हाँ बौआ। कते देर भऽ गेलै मास्टर साहब के गेला, एखन तक नहि एलै हमरा कनिया के लऽ के मास्टर साहब। से तऽ तू सहिए कहै छे रे, अखन तक कहाँ मास्टर साहब लऽ के एलै हमर पुतहु के? हमरा बुझाए मास्टर साहब के बात नहि मोजर केने हेतै। चला तऽ देखै छियै 10 कदम हाँ आगे। से तऽ सी नंबर के हाथी तोहर बहू हौ। चला तऽ देखै छियै। चल चल चलि कऽ देखै छियै। बाप रे मौगी बाप। कोनो एहन कोनो बात कऽ लेतै तऽ हम तऽ कतौ भऽ के नहि रहब। नहीं मान्य होते मास्टर के बात, नहीं मान्य होते। सही बात सी कह। नंबर के जिदा है ना, क्या दुआरे। चला चला। यौ जुआर बाबू रे, इधर किधर गेल छलौ अपने? झाड़ा फिरऽ गेल छलियै यौ। झाड़ा फिरे? हाँ हाँ। कहलहुँ कि हमर पुतहु के जाय देखलियै हन इधर? एक गाड़ी तऽ हमरा के माल लऽ के तऽ उम्हर भेजलियै हन यौ। ओ रे, एक गाड़ी माल के बारे में नहीं कहै छी रे, हमर पुतहु के देखलियै हन अपने? पुतहु के? हाँ, जाय देखलियै रास्ता में। से तऽ देखलू हँ। देखलू हन? हाँ। कहाँ? मास्टर के संगे मोटरसाइकिल पर बैठ के अन्ना के पजिएने छै। अरे तोरी बहिनी। बाप रे पूजा खाओ। बाप। रे रे, ओ मास्टरबा क्या भरि पाके धोलकै रे? आँय? बुझा, आ मास्टरबा के गाड़ी पर जब बैसलै तऽ घुमि के आबै के चाही आबे ना। के चाही ना। ई मास्टरबा हमरा बुझाइ लऽ के टपा तक दे देलकै हौ। ए सरबा गेलौ आपो, गेलौ हाथ से बेहाथ भऽ गेलौ, भऽ गेलौ या। बाप के अलुआ, तोरा कर तोरा कारनामा से भेला। हमरा कारण भेलै? हमरा भेला कारण नहि तोरा कारण। तोरा कारण भेलौ। हमरा कारण भेलै? आँय? तोरा कारण भेला। की बात यौ, कहू ने। अरे कहै छी अहाँके, कहै आइ छी। तू बात कथी के भागो? आँय? सबके अपना घर के घाटी कुघाटी बतबै छौ आ सब ओहिके फायदा उठा ले। आँय, है तू जा, तू जा एतऽ से जा। बाप के अलुआ 440। आँय, यहाँ पर तऽ मास्टरबो के बतेने छल, मास्टरबा कहाँ दुख बुझलकै? आँय, केलकै नहि हबे उएह घटना। तऽ सब दोषी तोहर हौ, हमर कोनो दोषी नहि। सबटा तोहर ह। आँय? तोरा कहैत रहै छै नारी आ गाड़ी के चाबी केकरो हाथ में नहीं दे के चाही, आ से मास्टरबा के हाथ में दलहक हमरा बहू के चाबी, आ से देखा लऽ के फरार भऽ गेलै। ए ने तऽ हमरा हम बहू के। जनै छलियै जे मास्टरबा एहन काज करतै। आँय, बुझा ओकर संगे उड़हरि गेलौ आब, तोरा पर नहि रहतौ आब, आ मास्टरबे लऽ कऽ रहतौ धोतिया। आब हम कोन बहू लेबै बाबू? मास्टरबे लऽ कऽ रहतौ। कोन बहू लेबै अब? के खाना पीना बना के दे? आब रह तू, जेना हम ररवा नहीं तऽ बौआ रहली हन, तेनाहिते तू ररवा नहीं तऽ बौआ। बाप के हाँ। अलुआ, तू तऽ आब बूढ़ पुरान भेला, तोहर तऽ जिंदगी कहुना कटि जेतऽ। हम हट्टा कट्टा अखन छोड़ट्ठा छी। आँय, अखन हमर कोना जिंदगी कटतै? तऽ ओहन के तू रखतीही? आँय, देखली कते एडवांस छलै से? आँय, देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै हमर बहू केहन बेकहल छलै। आँय, बाप हमर चेरा आनि के देलकै, से चेरा पर खाना नहि बनेलकै, कहलकै हमरा जब चाही तब गैस सिलेंडर चाही। आँय, आ जे नहि आनि देलियै ओहिके कारण देखियौ घर छोड़ि कऽ भागि गेलै। आ मास्टरबाके हित बुझलियै, से देखियौ मास्टरबाके देखियौ, कहलियै पकड़ि कऽ आनि दै लए, आ से ओम्हरेसँ ओम्हरे लऽ कऽ फरार भऽ गेलै। आब अहेँ सब कहियौ कतहु भऽ कऽ हमरा अयलहुँ। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी यौ सरकार, शादी बियाह करै छी तऽ जे जे आब कनियाँ कहत ओ सब करय पड़त, आ नहि करबै तऽ एहिना दोसर मर्दाबाके लऽ कऽ फरार भऽ जायत, जेनाकि हमर बहू फरार भऽ गेल। हाँ, आ एकटा बात, ई बात नहि ककरो कहबै, ई बात सब नहि कहबै जे मसरवा संगे हमर पुतहु भागि गेलै, नहि तऽ हँसा रहैत होत हमरा घरके, बुझली? चुप रह तू, तू तऽ बाजबे नहि कर।